जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। एहि यात्रा में हमसब आब एखन आइ मधुबनी से आबि गेल छी दरभंगा। दरभंगा के ई दरभंगा नगर निगम के ई वार्ड नंबर 18 छियै, एकरा गौशाला चौक कहै छै। मिर्जापुर स्थित ई गौशाला चौक, ई गौशाला मैदान छी, जतऽ अक्सर हाँ जे छै से सामाजिक आओर राजनीतिक कार्यक्रम होइत रहैए। हम सहयोगीसँ कहबनि कि कनि ई जे नाला छै एतऽ एहि मैदानके बाहरमे, ई जे रोडपर जे ई मेन मुख्य सड़क छै आओर ताहिपर जे नाला छै ई 1.5 फीटके, तकर स्थिति कनि देखेता जे नगर निगममे होइके बावजूद जे एहि तरहक स्थिति छै नालाके, जे अगर कनिको बरखा होइ छै तऽ एहि रोडके की स्थिति होइ छै से अपने सब अन्दाजा लगा सकै छियै जे कोन तरहक स्थिति एतऽ उत्पन्न होइत हेतै। लगभग 14,000 लोकक एतऽ आबादी छै आओर ताहिके बावजूद जे स्थिति अपने सबके नजर आबि रहल अइ, बरखा होइमे ई अन्दाजा लागि सकै छै अगर पानि एतऽ भरि जाइत हेतै तऽ लोकके ई नहि पता चलैत हेतनि जे सड़क कतऽ टूटल छै आओर कतऽ ठीक छै। अगर बाइक सवार केओ एतऽ खसि पड़ै छथि तऽ हुनकर की स्थिति होइत हेतनि से हमसभ अन्दाजा लगा सकै छी। आओर अगर एहन एहन जगहके मुख्य जगह सबके ई स्थिति छै जतऽ राजनीतिक कार्यक्रम अक्सर होइ छै, ताहिके बावजूद अगर जनप्रतिनिधि सबके नहि देखाइ दै छनि जे कोन स्थिति छै। लगभग पछिला 5 सालसँ जे छै से निगम पार्षद छथि शशि चंद्र पटेल, तऽ एतुका स्थानीय लोक सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे पटेल जी कतेक काज अपन कार्यकालमे केलथि हँ एहि लेल। आओर लगभग हमसब मधुबनीके 2-3 ठाम, मधुबनी जिलाके 2-3 जगह हमसब जाकऽ देखलियै आओर एखन हमसब दरभंगामे छी। तऽ हमर सबके इएह उद्देश्य है कि जिला बदलि कऽ हर जगह पहुँची आओर ई नगर निगममे की स्थिति छै। पंचायतमे तऽ लगभग हमसब पंचायती चुनावमे अपने सबके बहुत रास गाँव जाकऽ ई देखेने रहूँ जे की स्थिति जमीनी की हकीकत छै, तऽ आब ओहिसँ कनि ऊपर स्तर नगर निगमके की स्थिति छै सेहो अपने सब तक पहुँचायब। तऽ एतऽके स्थानीय लोक सबसँ सब छथि, हुनका सबसँ बात करब आओर जानब जे कतेक काज भेलैए 5 सालमे। की नाम छै? हमर नाम भेल कन्हैया कुमार झा। एतऽके वार्ड पार्षद आइसँ 5 साल पहिने शशि चंद्र पटेल जीतल छलथि। ओ आइ तक ई रोडमे आओर नाला रोडपर अहाँके झाड़ू तक देबऽके नहि अबैए कोइ। नालाके सफाइ जे अइ से हमसब खुद अपने जे छै एतऽसँ करै छी। मतलब आदित्य झा एहिसँ पहिने यऽ पार्षद छलथि हँ, ओ बहुत बढ़िआँ यऽ हमरा सबके काम केलथि। ई रोड जे देखै छियै कन्हैया यऽ चौधरी ओहिसँ पार्षद छलथि हँ, हँ से यऽ बनेलथि। आओर शशि चन्द्र पटेल ई 5 सालमे कोइ काम कोनो किछु नहि यऽ, किछु नहि। एहि लए हमसब शशि चन्द्र पटेलसँ एहिबेर से अहाँके व्यक्तिगत विचार अइ। खैर देख सकै छी अपने सब जे मूलभूत जे सुविधा छै नगर निगम सबके, जेना लोक रोज रोड पर झाड़ू लगनाइ, तऽ एक गंदगी देख कऽ नजर आबैत हैत जे सहयोगी से कहबनि कनि कैमरा पैन कऽ कऽ देखाबै जे कोन तरहक गंदगी छै, ताहिमे अपने सब अन्दाजा लगा सकै छी जे कतेक बेर एहिपर झाड़ू पड़ैत हेतै, या फेर रोज झाड़ू तऽ छोड़ू, हमरा लगैए 10 दिनमे एक बेर झाड़ू नहि लागैत हेतै रोड पर। तऽ स्थिति देख कऽ अपने सब अन्दाजा लगा सकै छी। की नाम छै अहाँके बाबा? हमर नाम भेल अमरनाथ झा। तऽ की नगर निगममे छियै अहाँ सब, की सब सुविधा भेटै छै? कोनो सुविधा नहि भेटै छै। किछो सुविधा नहि भेटै? नहि, मने जेहो पानि दै छलैए अहाँके 3 टाइम, 1 टाइम जे छै से नहि दऽ रहलैए। कथी नल जल वला मे? नल जल वला मे। अच्छा, 2 टाइम आब आबै छै? हँ, 2 टाइम आबै छै। तऽ ई नल जल वला सुविधा कहिया से भेटलै? जे पिछला काज सब भेलै? पुराने चलि रहल है ई, नवका वला मे अहाँके 2400 जे हेतै ओ एखन तक नहि लगलैए पूरा, तऽ ओ लगतै ओहिके बादे जहन कोनो हेतै। पुराने वला मे एखन 2 टाइम पानि? 2 टाइम पानि दै छै। आओर की सब सुविधा अहाँ सबके, अहाँ सबके आसपास मे अस्पताल के सुविधा सब छै ठीक ठाक? नहि, कोनो सुविधा नहि छै। कोनो सुविधा नहि छै। नालीमे अहाँके छिड़काव होइ छलैए अहाँके दवाइ ब्लीचिंगके, ई सब किछु नहि होइ छै। किछु नहि होइ छै? तऽ कहिया अंत लास्ट कहिया भेल रहै? ओ अहाँके कन्हैया चौधरी छलै ने पार्षद, 5 साल पहिले। 5 साल की 10 साल भऽ गेलै, 10 साल पहिले, मने एखन नहि भेलै, एहि बीचमे नहि भेलै। कोनो कोनो काज जेना झाड़ू लगनाइ भेलै, ब्लीचिंग भेलै, जगह जगह डस्टबिन देनाइ भेलै, तऽ कोनो सुविधा छै? नहि, किछु नहि, किछु सब सुविधा नहि छै। जहीं तहीं छितरायल रहै छै कूड़ा करकट, बदबू अबैत रहै छै। अपने सब शिकायत करै छियै जाकऽ? जे पार्षद छथि या फेर जतऽ भी पार्षदके तऽ शिकायत कहै छै पार्षद कहै छै अच्छा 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 ठीक है ठीक है तऽ एक दिन सफाइ करबा देलक फेर वएह हाल। आ ई जे मैदान छै एहिमे तऽ राजनीतिक कार्यक्रम हँ, हमेशा ई होइत दोसर रहै हँ छै, हमेशा तऽ होइ छै। जनप्रतिनिधि सबके अपना दिक्कत नहि होइ छै एहिमे आबऽमे? होइ तऽ छनि लेकिन ओ की करता, किछु किछु ताहि पर काज किछु नहि नहि होइ ओहिपर छै। किछु नहि। विधायक जे छथि देख सकै छी सेहो अपने अबै सब छथि जे स्थानीय लोक जे कहि रहल छथि से सुनि रहल छियै जे कतेक सुविधा हिनका सबके भेटै छनि। कहला एहिसँ पहिले जे पार्षद छलथि ताहि कार्यकालमे किछु काज होइतो रहै, पर एखन जे छै लगभग 5 सालसँ किछो काज एतऽ नहि होइ छै आओर झाड़ू जे पड़नाइ छै से तक नहि पड़ि रहल छै। ताहि जे मूलभूत सुविधा सब छै, अस्पतालके तऽ कोनो सुविधा नहि छनि, ई सब कहि रहल छथि। तऽ देख सकै छी अपने सब। आओर दे हम सहयोगीसँ कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ एतऽ एकटा सामुदायिक भवन छै जे देल गेल रहै, लेकिन तकर की स्थिति छै से अपने सब देख सकै छियै कैमरामे जे जाहि स्थितिमे ई अछि से अपने अपन स्थितिके बयान कऽ रहल अछि जे एकर कतेक सदुपयोग होइत हेतै या एहिमे कतेक काज होइत हेतै से एकर स्थिति देख कऽ नजर आबि सकै छै। जखन दीवारेके ई स्थिति छै तऽ एहिमे कार्य की होइत हेतै? तऽ ई एहि तरहक भवनके देबाक की हमरा लागैए कि एकर यूज की छै? सामुदायिक भवन छै, ओकर सामनेमे फील्ड छै। आ सहयोगीसँ कहबनि कि हमरा पैन कऽ कऽ कनि जे कचरा छै, जाहि तरहक गन्दगी एतऽ छै तकरो देखाबथि। जे सामुदायिक भवन छै आओर तकर सामनेमे एतेक बड़का एकटा फील्ड छै, तकरो कमसँ कम साफ सफाइ नगर निगममे रहैत कोन तरहक साफ सफाइ भऽ रहल छै या कोन तरहक सुविधा लोकके भेट रहल छनि से अपने सब तक हमसब पहुँचा रहल छी। देख सकै छियै जे बाहरके जे जखीरा सब छै तकर की स्थिति छै। देखियौ, मतलब एतेक हाई वोल्टके तार सब छै आ तकर जे जे स्थिति छै, जे हिसाबसँ राखल छै, तकर कतेक बड़का रिस्क छै आओर की तरहसँ लगायल गेल छै एतऽ से अपने सब देखे रहल छियै। 18 नम्बर वार्ड छियै। हमसब चलै छी आओर कि स्थानीय लोक सबसँ आओर बात करऽके कोशिश करै छियनि जे हुनका सबके किछु सुविधा, हुनका सबके मुताबिक कतेक सुविधा एतऽ भेट रहल छनि। अपने सब देखियौ, ई नगर निगममे छै आओर रोज झाड़ू पड़बाक चाही, सफाइ ब्लीचिंग सब किछु हेबाक चाही, लेकिन जे स्थिति छै गन्दगी, मतलब हमरा लागैए कि नगर निगम सिर्फ नामे ला छै। गन्दगी देख कऽ अपने सब अन्दाजा लगा सकै छी जे कतेक बड़का ई एकटा मने ई कागजे पर सिर्फ सबटा रूल्स एंड रेगुलेशन चलै छै जे झाड़ू लगनाइ, सफाइ भेनाइ, ब्लीचिंग पड़नाइ, तऽ कोन तरहके सुविधा हिनका सबके भेट रहल छनि। जेकि स्थानीय लोकसब आओर छथि, हुनका सबसँ बात करब आओर जानब जे कतेक सुविधा भेट रहल छनि हिनका सबके आओर पछिला 5 सालमे की की सुविधा भेटलनि हँ। अपने सब नगर निगममे छियै तऽ पछिला 5 सालमे की की सुविधा भेट रहल छै नगर निगममे? कोनो सुविधा नहि मिल रहल अइ। आ सबसँ बड़का बात कि नदी ना जते नाला अइ, नालाके कहियो सफाइ नहि होइए। आ जे सफाइ होइ छै सालमे एक बेर, एक बेर दू बेर एबो करै छै, तऽ जे स्लेब टूटि जाइ छै ओ स्लेबके फेर दोबारासँ ओहि जगहपर अहाँके स्थापित नहि कयल जाइ छै। ओहिसँ की होइ छै कि गाँव घरके जते बच्चा धियापुता छै ओहिमे खसै छै, चोट लगै छै, बहुत तरहके प्रॉब्लम छै। ई वार्डमे अहाँके कहियो अहाँके एक बेर कोनो पब्लिक मीटिंग होइ छै तऽ ओहोमे उपस्थित ओ नहि रहै छथिन। अच्छा, तऽ स्लैब सब जे टूटि जाइ छै नाला पर का, तऽ तकरा फेर पुनर्अथी नहि होइ छै? नहि, ओकर रिपेयरिंग नहि होइ छै, ओनाहिते राखि देल जाइ छै। तऽ बरखा कालमे तऽ बहुत गोटेके एक्सीडेंट होइत हेतै ने? तऽ बहुत बच्चा खसै छै। बच्चाके टांग हाथ टूटै छै। तऽ अपने सब शिकायत दै छियै एहि सब चीजके? सब किछु दै छियै। कोनो हमसब तऽ वार्ड पार्षद तकके कहलियै लेकिन कोनो ध्यान नहि छै। वार्ड पार्षद छै, नगर निगमके कर्मचारी अबै छै, सफाइ कर्मचारी अबै छै, सबके कहै छै लेकिन ओहिपर कोनो फोकस नहि होइ छै। आ साफ सफाइके केना की छै? आबै छै रोज झाड़ू ताड़ू लागै छै? सामनेमे अहाँके साफ सफाइके झाड़ू मारल लेल तऽ अबै छै। नहि नहि, कहाँ एक दिन तऽ आब इम्हर अबियौ। हमर 19 नंबर वार्ड। कोनो बात नहि। अहाँके की नाम छै? हमर नाम मनोज कुमार झा। तऽ की कहै छलियै, साफ सफाइ होइ छै कि नहि अहाँ? साफ सफाइ बहुत कम होइ छै, बहुत कम। रोज झाड़ू लगबाक चाही, नगर निगम के नियम ई कहै छै। हँ, मगर रोज झाड़ू नहि लगै छै। आ तऽ कचरा वाला जे गाड़ी अबै छै सेहो डेली नहि अबै छै, ओहो मुँह देख कऽ अहाँके गाड़ी लऽ कऽ अबै छै। सप्ताहमे 3 से 4 दिन गाड़ी वला अबै छै कचरा लेबऽ लेल। लोक कचरा वाला गाड़ियो रोज नहि अबै? रोज नहि अबै छै। मने अहाँ जमेने रहू, जहिया तहिया? हँ, तहिया अपना घरेमे गन्दगी रखने रहू, आयत तहन, नहि तऽ रोड पर फेक दियौ। आओर की सब सुविधा, मने अस्पताल के सुविधा या एहन स्कूल वगैरह अहाँ सबके एतऽ आसपास? कोनो चीज के सुविधा हमरा सबके किछु नहि। पछिला 5 साल मे एकोटा काज भेलै या पार्षद द्वारा? कोनो कोनो काज नहि भेलै। नहि। की नाम छै भैया अहाँके? सुनील कुमार सिन्हा। की सब अहाँ सबके नगर निगम मे छियै तऽ की सब उपलब्धि, मने की सब लाभ भेटै छै? अखन तऽ जेना साफ सफाइके जे शुरू भेलैए से गाड़ी हुनकर बराबर घूमै छै, लेकिन एहि एरियामे नहि घूमि रहल छै। कथी, कचरा वाला गाड़ी? हँ, कचरा वाला गाड़ी। जे एक साल पहिले शायद शुरू भेल हन से बाकी सब एरियामे घुमि रहल अइ। अहाँ सबके लेकिन वार्डमे नहि? हँ, एम्हर नहि आबि रहल यऽ। आ एहि रोडपर अखनो देखने हेबै ओहि जगहपर पानि लागल छै, तऽ ओ एवरग्रीन छै, हमेशा एहिना हमेशा रहै छै ओ। तऽ अपने सब शिकायत दै छियै एहि सब चीजके? शिकायत तऽ बहुत बेर देल गेल है, लेकिन ओहिपर ओहिपर सुनवाइ कोनो नहि। एक्शन नहि भेलै। आ नल जल वाला की स्थिति छै अहाँ सबके? नल जल जेना रोड पर काटि के ओ जे करै छथिन तऽ ओहिपर जे साइकिल गाड़ी सब चलै छै तऽ पाइप फुटि जाइ छै आ रोडे पर पानि बहऽ लगै है। फेर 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 रिपेयरिंग मतलब नहि ओकर रिपेयर कहियो नहि भेलैया। तऽ पानि आबै छै एको टाइम दू टाइम कि नहि? हँ, पानि आबै छै लेकिन रोडे पर रहि जाइ है, ओ नलका से नहि आबै है। अच्छा, ओ जतऽ फूटल रहलै ओतै सब ओतै बहि गेल। हँ, पूरा। मने मैनेजमेंट के कमी छै। हँ, मैनेजमेंट के कमी छै। देख सकै छी अहाँ जे एकटा काकी सेहो छथि। हम की नाम छै अहाँके? हमरा नाम राम सुकुमारी देवी। तऽ की दिक्कत छै, की कहै छलियै एखन? यहाँ पर कचरा बहुत लगा। मैथिली नहि आबै छै? हाँ। बुझ देख नहि कऽ तऽ अबै छै। मैथिले बुझा रहल छी। हँ हँ, यहाँ पर कचरा लागल रहै छै, बहुत गंदगी बहुत छै, जैसे हम सबके बहुत परेशानी छै। तऽ कचरा साफ करऽ नहि आबै छै कचरा अहाँ सब? तऽ कभी नगर कभी निगममे छै। जब प्रेशर माने दै छियै ओहिके बाद अबै छै। ओना रोज नियम मे नहि? नहि, रोज नहि, कभी कभी जब हमसब बजै छियै तब ओ आयल। अच्छा। पार्षद भेजबेलक आदमी। नियम अनुसार तऽ रोज एबाक चाही। नहि, नियम अनुसार रोज नहि अबै छै, कभी कभी एक सप्ताह, 15 दिन, 20 दिन, इतना दिन पर। तखन आयल? हँ। अहाँ तखन एतै आयल। रहै छियै? हँ, एतै, ओ सामना वाला। अहाँ सबके बरखा टाइम मे तऽ पूरा पानि भरि जाइत? पानि हँ, भर भर डाँड़। पूरा? पूरा। तऽ ओहि सबमे बहुत दिक्कत होइत हेतै बहुत अहाँ सबके? दिक्कत, बहुत दिक्कत, बहुत परेशानी। नाला में देख लेबो, उमहर कचरा उचरा बहुत छै आ वहाँ पर मक्खी, माने छोटा छोटा मक्खी, बहुत परेशानी है। ब्लीचिंग पाउडर भी नहि दै छै ओहि माने गली में। देख सकै छी अपने सब जे ई काकी अपनेसँ आबि कऽ कहलथि हेँ जे लगभग कचरावलाके जहन प्रेशर देल जाइ छनि तहन आबि कऽ एक दिन सफाइ कऽ दै छथिन, लेकिन जे नगर निगमके म्युनिसिपैलिटीके जे नियम छै जे प्रत्येक दिन जे छै से एतऽ कचराके गाड़ी अयबाक चाही, डस्टबिन, ब्लीचिंग, बहुत रास जे छै ओहि लिस्टमे चीज छै, लेकिन ओकरा मेंटेन के करै छै, मैनेजमेंट के कर दायित्व छै जे ई सब काज भऽ रहल छै कि नहि। सिर्फ कागज पर एते लिस्ट छै नगर निगममे, ई सुविधा छै, अस्पताल, शिक्षा, साफ सफाइ, जल निकासी, जलापूर्ति, लेकिन एहि सब चीजके काजके मैनेजमेंटके देखरेख किनकर हाथमे छनि? अगर पार्षदके स्थिति छनि जे बार बार कहलथि हँ जे कम्प्लेन देलाके बादो कोनो काज नहि करै छथि, तऽ फेर किनकर हाथके छनि? की नाम छै अहाँके? हमर शीला देवी। की दिक्कत छै अहाँ सबके? हमरा सबके पानिके दिक्कत यऽ, विशेष साफ सफाइ नहि रहैए। पानिके की मने नल जल वाला नहि छै अहाँ नहि सबके? हमरा सबके नहि वार्ड पार्षद अभी अथी केलनि हँ। अच्छा। कोनो चीजके सुविधा नहि। नगर अथी से कहै छलै बहुते योजना आयल छै महिलाके, कोनो कहाँ दै छथिन मोदीजी? हमसब तऽ हर महीने महीने तऽ तिरबे करै छी। कोनो सुविधा अहाँ सबके नहि किछु भेटै? नहि। तऽ पानिके फेर केना, चापाकल छै? नहि, चापाकल 3-4 महीना चलल आ नहि तऽ एहि टंकी से भरू, भरि दिन झगड़ा झाँटी। अच्छा, ओ सब एकठमन कतौ कल हेतै? यही नल छै। अच्छा, ओही ओहि घरे घरे ओ सिस्टम नहि भेलै? कुछ नहि, कुछ नहि, अभी कुछ नहि भेल। ई झाड़ू ताड़ू लगबैया अहाँ सबके एतऽ? नहि, एगो औरत अबैए तऽ बहुत स्टाइलेमे रहैए, कोनो चीजके साफ सफाइ ओते नहि नहि करै छथिन? नहि, कहाँ से करत? अभी तऽ 2-3 महीना, 6 महीना से वार्ड पार्षदोके नहि देखै छी, शशि चंद्र पटेलके एते दूरके कतहु नहि नजरो नहि एना देखै आबै छी। छलखिन हँ देखऽ लए जे की अबै स्थिति छलनि छै? पहिने। हँ, 6 महीनासँ नहि अबै छलै। अबै छलैए, कोनो चीज जरूरी होइ छलैए तऽ शशि चंद्र पटेल एक फोन पर चलि अबै छलनि। हँ, देख सकै छी अपने सब जे अगर अहाँके पॉजिटिव अइ तऽ सेहो लोक कहि रहल छथि जे अगर बजायल जाइ छलनि तऽ ओ आबै छलथि, लेकिन पछिला 6 महीनासँ जे छै से ओहो नहि आबै छथि आओर ई हिनका सबके लाइन लगा कऽ जे छै से पानि लेबऽ पड़ै छनि। नल जलके योजना, मुख्यमंत्रीके एतेक बड़का योजना आओर ताहिके बाद जे स्थिति छै से अपने सबके सोझा अछि। तऽ लगातार हमसब जे छै से अलग अलग जिला आओर अलग अलग वार्डमे जाकऽ, अलग अलग जगहपर जाकऽ जे स्थिति छै से अपने सबके देखाबऽके कोशिश करब। देख सकै छी, हम सहयोगीसँ कहबनि कि कैमरा पैन कऽ कऽ कनि बिल्डिंगके सेहो देखेता जे कतेक 1, 2, 3, 4, 5, लगभग 4-5 स्टोरेके ई बिल्डिंग छै आओर जे एकर रस्ता छै, जे गली छै, से अपने सब देख सकै छियै जे कतेक चौड़ा छै आ कतबी चौड़ा छै आओर ताहिके सङ्गे जुड़ल ई नाला जे छै से अपने सब देख रहल छियै जे कोन स्थितिमे छै। लगभग एकर हमरा लागैए नहि कहियो साफ सफाइ होइ छै। हमरा की लागैए जे स्थिति अपने सब देख रहल छियै कैमरामे, ओहिसँ पता चलत जे ई एतबी टाके चौड़ा रोड छै आओर ताहि सङ्गे लागल ई ड्रेन जे छै नाला, तकर स्थिति अपने सब देखे रहल छी। आओर लगभग पूरा वार्डमे जे छै से आगू तक हमसब गेलहुँ हँ आओर घुमिकऽ देखलहुँ जे स्थिति छै, जे वस्तु स्थिति छै या जमीनी हकीकत छै, से अपने सबके सोझा अछि जे कोन स्थिति छै। आ जे एखने ओ काकी कहलथि हँ जे एकटा नल छै एतऽ रस्ता पर आ ओहि टंकी सबमे पानि आबै छै आओर एहिठमन जे छै से लाइन लगा कऽ हुनका सबके पानि भरऽ पड़ै छनि आओर ताहिके बाद जे छै से गारि मारि भरि दिन एहिपर मतलब लाइन लगबऽ पड़तै। अगर एतुका एतेक गोटेके एहि नलपर, तऽ ई झगड़ा झाँटीके एकटा जड़ तऽ छियैहे, जड़ि छियैहे जे झगड़ा झाँटी हेबे करतै, किएकि एकटा नल आ ताहिपर सभ गोटे अगर एथिन एतऽ पानि भरऽ लए तऽ स्थिति तऽ हेबे करतै। अगर एतेक अहाँ देख सकै छियै जे तरहक आबादी एतऽ नजर आबि रहल अइ आओर जे स्थिति छै देखियौ ने, जल निकासीके अब हमरा लगैए घरोके पाइपलाइन सबके जे सिस्टम छै आओर जे स्थिति छै नाला सबके, से अपने सब देखे रहल छियै जे जाहि तरहक ई घरो सबके पाइपलाइन सबके जे बाहर देखियौ, जल निकासी जे घरके पर्सनल यूजके पानिके भऽ रहल छै, से ओ डायरेक्ट एतऽ भऽ रहल छै रोडपर। आ कोन तरहक गन्दगी छै नगर निगममे रहलाके बाद, से अपने सबके सोझा अछि। आओर पूरा वार्डके अन्दर जाकऽ आओर एतऽ तक पूरा मेन ई मुख्य सड़क छै, ताहिपर हम देखा रहल छी स्थिति जे कोन तरहक स्थिति छै। तऽ लगातार हमरा सब सङ्गे बनल रहू, अलग अलग जिला आओर अलग अलग वार्डमे जाकऽ नगर निगमके जे स्थिति छै से अपने सब तक पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, मिर्जापुर, दरभंगा।